सौतीन कहाँ के घस लेतिया मोट के हीरोइन लेखा आ भागि गेल घूम काम करे में सकबे नहीं करी हब केहन हब क्या नहीं गेलिए हमरा बस के बात जे रही तो थपड़े थपड़े दी थपड़िया क केना सबके ये ना छिड़िया मिलिया देले एको दिन जे सैत देतै आ यो अभी तऽ हम ओकरा देखबै छियै मेकअपे नहि घसतै हीरोइने नहि बनतै से सब हम हीरोइन निकालि देबै ओकरा नहि किछो कहै छी नहि किछो कहै छी तऽ हमरा माथे पर चढ़ल जाइ हब ओकरे अथी कीन कऽ धेले है भौजी, भौजी, भूख लागल है, कनि खाय ला दुनू। हाथ गोड़ देले भगवान। देने। तऽ जा लऽ कऽ खाओ। अहाँ भाभी छी तऽ खाना नहि देबै? भाभी छी तऽ अहाँके नौकर छियै। हम कहै छी अहाँ नौकर छियै। हमरा पेट में खाइ छियै? नहि, हम अपना पेट में खाइ छियै। तऽ अपने लऽ कऽ खायब ने। कनि आनि दू ना। कैला? आनि दू ना। भागै जस। सुनू ना, लिपस्टिक मटा गेल। लिपस्टिक कथी मटा गेलै? आँय, एहने के लिपस्टिक करी मेकअप करी है। हाँ तऽ अहाँ सैत नहि देबै? अहाँके नौकर छियै, हमरा घर में आके लाब छियै। हाँ तऽ रूम है तऽ नहि एतै? नहि। हाँ एबै। हमरा सामान में भीड़ नहीं सकै छी। भीड़बै। कथी लागे? भीड़। कीन के धरै छियै। हाँ, पप्पे तऽ गिन के दे हमर। हाँ की तऽ जाउ अपना घर में कभी कीन के अलगे देबा। भर में लिपस्टिक कऽ लै छी आ टंगेली करऽ कतऽ चलि जाइ छी? आँय, मर्दावा छी अहाँ? मर्दनमी कहाँ के। आ ई जे कटले छी कथी लागे? लाइन मारे जाइ छी छाड़ सबके? आँय, छिया तऽ बेटा के लिपस्टिक आ हिपिया खोपा निर्लज्ज लाजन होय है ना कटबै। आँय, कला ने बोलै छी? देखियौ भौजी, हम भैया के जाके कहि देब, चुप रहू। भैया के जाके कथी कहबी अहाँ? आई सब कहबी अहाँके भाई के ई सब करे के लागे? लाज शरम नहीं लगे करती जे मर्दावा लेके खा लै छी आ भरि मुँह घेस लै छी आ चल जाइ छी घूमऽ? लाजे नहीं होई हब निर्लज्ज कहाँ के। भौजी चुप रहू, पापा के जाके हम कहि देब। कथी कहत अहाँके पापा? आँय, अहाँके पापा के हिप्पी काट हमर बेटी में अथी लिपस्टिक घास ले जो छड़ा के हाँ तऽ ला। घसब नहि, अहाँके कथी होय है? कथी होय? हमर सामान छोड़ै छी। हाँ तऽ सामान खरीद के दे नहि तब घसै छी। लाइन मारे जाइ छी? आँय, हम कल लाइन मारऽ जायब? उड़ार दीही। नहि। वो ने ये तऽ अहाँके कथी होय है? छतिल बिखनी आ जाते मेकअप घर रखने से। बाप रे, केहन केहन गाली दै है। गाड़ी केहन दै है? भौजाइ छियौ। भौजाइ छी तऽ एना ने गाड़ी पड़बै? तऽ नहि। केना गाड़ी पड़बै? अखन उमेर होतो लिपस्टिक घसबै से कहता। हाँ। हिप्पी काट वाला उमेर होतो है। हाँ तऽ कटबै नहि। अहाँके कटबै कथी नहि। होय है? भाई के बाप रे, कटबै। कतऽ जरै छी था नहि। जरे नहि छी, एकटा बुद्धि सिखाबै छी जे अखन एहन उमेर नहि भेलै। हाँ तऽ करबै नहि। जहिया बियाह होतै तहिया करहे कि नहि के अखने? करिते रहब, अहाँ जरिते रहब। जरिते रहब हम कहाँ दूर। वाह। चलि आबे सामान में भीड़ आइ दिन से जे भीड़ तऽ हाथ काटि देब। ए, हाथ काटि के कनि देखबै। निकलो हमरा रूम में से। हाँ जाइ छी। आइ आबै है भीड़ हमरा सामान नहीं आ हाथ में आग लगा देली तऽ फिर हमरा कहते धोचिया ही सौतीन कहाँ के। गे my हमर सेंट कहाँ है? काल्हि तऽ हम सोचली तऽ सब चीज धेने छलै, ई कतऽ अखने गायब भऽ गेलै। एहि सौतीन के काम होते एकटा सामान नहीं हमर सही जगह पर रह दे हब। अखन सेंट लिउ के देती किन के? आइ ओकर साइया क आब दै छै सौतीन के। आइ नहीं जब ओकरा मारली ना तऽ फिर हम कर दे हमरा जे अरे बा। हमरा सामान में भीड़ है। ए, कथी भेलै? कैला एते भन भनाइ छी? कथी भेल? हाँ। एक एक पाई जोड़ के एक एक सामान हम रखै छी सैत क आ यहाँ के जते बिखनी बहिन सबटा हरा द क धऽ दिअ चोरनी या। धीरे धीरे बोलू ना, सुनती तऽ बैसू ये बैसू। सुनती तऽ कथी बैठू कथी ला? तू बैसू ना, कैला ओतेक न होता धिया पुता लगाइ लेलकी तऽ की भऽ गेलै? उ अखन उ सब लगबला है? आय उमेर ओकरा सबके उ करबला। तऽ ठीक है, हम ओकरा अबै छी तऽ पूछै छी, बैठू ना। चोरनी आ कहाँ के देखी तऽ चोरा के धऽ ले हब। पागल भऽ गेल छी? अपने घर में कथी को चोरी कर? कथी के लागे नहीं यूज करे वो बात कहली ओइ लागे चोराइए लेलकी। चुपू ना, अबै ही तऽ ओकरा हम पूछै छी कि ना। इहे संस्कार देले है बहिन सबके चोरनिया सबके। बाप रे बाप। जहिया से ली तहिया से ओ अथी करऽ लागल, उछालर देबऽ चुपू लागल। ना, एते कहीं लोक बजला। लोक बजी कहाँ दूर अहाँके सामान में भिड़ा तब ना। ए, छुआ गेल अहाँके सामान ये? तऽ छुआ नहीं गेलै। तब कहै छी कि छुआ फिर छुआ गेल। हाँ हमर छुआ जाय। छुआ जाय बाप रे। केना फिरते हमरा ये सामान काट से? छी अहाँ धिया पुता है कनिका छू कथी जानी छी 6-5 जानी छै। ई करे लागी जानी हबा? आँय, छाछ के हेयर करे तऽ जानी हबा? हाँ, चुप रह। छाछ के जे मन से बजै छी पागल नहीं तऽ। ते तऽ लिपस्टिक सब घिच के कतऽ जाय? आँय, कतऽ जाय? चुप। कखन देखै छी ओकरा हम घर अपने में? पूछै छी नहीं जोर से बोलू, हमरो पितला रही है। पितला हमरो रही तऽ अपना जोर से बहिन के बोलू। समझा लू जे हमरा सामान में नहीं भिड़ते। कनिका स्थिर से बजबी तऽ ना होय। कैला कैला हमरा सामान में ने वृत्ति से। पागल नहीं तो पागल छी। ये कतऽ से गे बौआ? हाँ, दूध पिया बच्चा है। लाइली ना। कथी भेलो? सुन त, ये बैठ त। कथी लगे सामान छुई? आये हमर सेन के चोरा ले ले। तो हम नहीं, हम मात्र यूज करके राख दे छी, हमने कुछ चोरो लिए ओकर। ये निर्लज लाज नहीं रहे सौती। बाप रे भैया, कनको ना के लाज बिचार। काटी के? ओइ बच्चा के गाड़ी पर जे सो मन होय से गाड़ी पर छी। चोरनिया कहाँ के उठो ना बिछा पर चलो। नहीं उठा हम, दादा दा भैया के गाड़ी पर हमरा हमहु छे बिछली, हम बिछ लेबे पूरा। ए तू बिछली से हम तो बड़का नाम चुप के हो भगवान। छमर लाठी के हमहु कहाँ आंटी के के बुझलियै? चुप ना के चुप। ए लट लट कर हट, चुप हो जा। कहाँ नहीं करा जाए? चले चले हमर से मानिए। काला ना छुआ। हाय सौतीन कहाँ के धचिया ही कहाँ के बियाह कर ना भाई जरे। हां, बियाह गेली छी हम। के चुप गए, दिमाग नहीं है कनको। कथी दिमाग नहीं है? बच्चा के यहाँ कथी के सिखाबै छी गाड़ी पर कनको दिमाग ना बना के। सिखाबी ही कहाँ के बच्चा ना एक दिन भाग जात कोनो छाड़ा लगा त घंटा डरी रहो। तू चुप ना। गाय पर देखै नहीं छा। गाड़ी पर तक इनका सही के रख। हम तो सही करा ई, हमरा तखन से गाय देखै छी सही घसने छै मुंह में घसने ई उमेर है बियाह शादी कैला छुई छी सामान? तोरा कते दिन से कहै छौ, आइ देख लेलु प्रमाणित भ गेलु। कैला तू हम एकर सामान नहीं चोरले, खाली यूज क के राख दै छियै। त यूज केना कर छी अहाँ? चुप ना, समझैते छी ना, कैला बजै छै तू? उ बजै से नहीं देखै छ। आ यहूं कैला ओते बजै छी? केना ने बाजू? कैला ने बाजू? घर से लाग हम रोकने छी ओकरा। घर से घसी रहती ना भरि दिन भरि राति आ देखबै तो रहती सबके। हां त देखेबे नहीं। वाह देखली ना। कथी के हल्ला कर जाइ छै तू सब? हैं? कहाँ कोनो चीज के घर में सब दिन हर हर खट खट करैत रहै छै, जे मनुष्य करैत रहै छै खाली। आ तोरा सामने में जे हमरा बेटी के गाय पर त बढ़िया लगू बहिन के। हैं? दुनू के त समझैते दुनू के छी। समझाबै छी तू। ओकरो समझाबै छी, ओकरो समझाबै छियै। ए भौजाई के ने कथी गेलै के आ जो झोट फूस के सामान लागे ई दुनू। हां, छोट फूस के सामान है कहाँ तू? चुप आ भेलै कथी से? कथी भेलै से गाय पड़ी गेला? कोई हमर सामान चोरा लेलक। के से न कहल हमरे घर के सामान हमरे बेटी चोरा लेल के कर से कहाँ कहै छी तूहू की? ए से कहलिए से न कहै छी। देखियौ ने सामान होती एम्हर ओम्हर होते कतौ के खोज दे। वही सब में गिरल होते ने कतौ सामान, सामान चोरा ली कहाँ ने घर में सर। एक सामान के सही जगह पर नहीं रह दे। त भरि दिन कथी करैत रहै घर में? या नहीं छै या। ओ दादा ओ त तर में गिरल। नीचा में चोरा लेलक। अही लागी एते विवाद छली होई। देखो त आय विवाद छली होई, फेंक फाइक के सामान धऽ दे। नहीं नहीं, तू तू केहन भेलै जे तोरा सामने में गारि पड़ी आ तू टुकुर टुकुर सुनै छी आ देखै छी? सुनी कहाँ छी, दुनू के रहली समझैबते न रहली। समझाबत रहली ले तो हमनी सुनलियै बाहरा से, तखनी से हम बाहरा से सुनै छी। आँय आइयो तो सामने में तोरा सामने में जे तोर घर वाली जे कही एकरा जे उड़े जा, ई एतबा बच्चा उड़े वाला है? समझैबते बाहरा जे सुनतो तो तोहर नाक नहीं कटाइ तो। आँय आ एते एते घसि के लऽ जाइ से नाक नहीं घसि के लऽ जाइ है। अपना घसै तऽ बड़ बढ़िया भेलै, हमर बेटी घसि लेलकै तऽ कान खराब भऽ गेलै। समझे चुप ने खड़े रहै छी। अते गंदा गंदा गाय जैसे तोरा सामने में बड़ बड़ बढ़िया लगै। चल बेटा चल। इहो तब कथी इहो? एकरा सब नहीं लगबा के लगाबुक न रोकै छी कोई ओ ना रोके तऽ गाय केना पड़ी होते? दुनू के ओहिनाते होइत रहै छै। ओनाहिते होइत रही कहाने। छोड़ देबै हम कहाँ दूर। चुप ना। आइला बेटी के पक्ष लऽ कऽ। देखी तऽ अभियो अभी सुनतै। देखी तऽ कतऽ फेंक देने छलै। पागल छी। पागल हम छी किया इनका छी? सामान वो नीचा में भगल आ कन कहे देखो तो अही छल सामान केला चोरी के नाम लगा दे। तऽ कहाँ कहियो धऽ दी ओहि पर? आँय? का गलती जे भऽ जाय थाक जाय काम सामान करते चेक करते। न करब कतऽ गिरल है कतऽ उस जा चोरी चोर चोर ही हूँ। तऽ कैला गिरबी हमर सामान? हम एक एक टा सामान के सेट रखै छी आ उ धसिया के हमरा गिराई। घर में एनी टाइम हर हर खटखट हर हर खटखट। हम हर हर खटखट छोटका मोटका सामान देखै के छी ना केना नि नाक एक दिन कटिए भाई यहाँ सबके। चुप हो कि ना चुप हो वहाँ नाक कटै छै। जाओ ना। अस्थिर से समझाबे त ना होतै। जाओ ना ई त त। बुढ़बा केहन बात कहि के गेलियै। बुढ़बा के ना, बुढ़बा के त नीक लगी है, बेटी बिगड़ल जाय त नीक लगी बुढ़बा के। त बुढ़बा कथी है पकलियाम है, टबर प्रति को चल जाते। कथी छी कथी? प्रति त हमरा पर कथी भ जाइए ना ओकरा संस्कार देले होते। अहाँ नहीं सुधरब, एने हल्ला करब, चल जाओ हम घर से। कहूँ चल जाओ। घर में से चल जाओ, जाओ ना जाते जाके बता तहूँ के। बाप रे बाप। बिन बिन करै छी सीधे। बिन बिन करै छी। एक रति के सामान न छोड़ी के इनका लगा लेल वही लागी पूरे ये महाभारत घर में बुखार नहीं है। बात लगवा के नहीं है, बात उ मेयर के बिगड़ा के बात है, अखन के जमाना नहीं बिगड़ल। ए तब कहै छी कि कनिका लगा लेल कि तऽ ओइसे लगाला से आदमी बिगड़ जाइ छियै। बिगड़ हम सब नहीं छली कुमार। ठीक है लियो। हम सब नहीं छली बच्चा। कथी हम सब का एटा तो फेर लव लियो ना लग अहाँके जेहन बुद्धि है ना देखबी केकरो में केकरो से मेल मिलाप नहीं रही देती बुढ़वा रह जी उम्रे एनी टाइम रह जी अथी करी। तब बुढ़वा जन से साथ करूगा। देखी तो देखी तो कथी बजै छै। कथी बजी है अहाँ बोला के तमीज हबे करती। दूर अहाँ जोरे तऽ हम की जते बोलब तते झगड़ा होइत बुझली कि नहीं। झगड़ा होती कानून झगड़ा। अहाँ चुपब कि नहीं चुपब? चुपब कथी? नहीं चुपब नहीं चुपब हम ही चुप रहै छी। लियौ। चुप रहै छी चुप रहै छी बहिन के पटली आइल।